बाप रे बाप, ई बेटी दमाद ओतऽ तते ने मुर्गा खा लेलियै, तते ने मुर्गा खा लेलियै कि भरि दिनमे 3-4 बेर हमरा झाड़ा भऽ गेल। आँय, आ साँझो कऽ देखियौ लागि गेलै, साँझो कऽ लागि गेलै। की करू खीने से नहि जानि। आँय, कहलियै दाइ ओते गरम मसाला नहि दिही मुर्गामे, आ से देलकै, आ से देखियौ तुरंत रिएक्शन कऽ गेलै। आब कतऽ दिशा फिरू, हम कतऽ जाउ? आँय, किएकि इधरे अगल बगलमे बैस रहब, कुछ समझमे नहि आ रहल। आँय, अते ठीक, अते ठीक। बाप रे बाप, जेना तरकारी खौले है का लोग कड़ाही में, तेना पेट में खौल रहल छल पैखाना, तेना पैखाना खौले छल का। बाप रे बाप, भरि दिन में जे है बुझियौ ई 5वां बेर भऽ रहल हन, 5वां बेर। एना कऽ जे है हम समधियाना अबैत रहब आ जाइत रहब तऽ खाए बेर खाए के अथी खातिर मरि जायब हम। बुझियौ कहलियै जे हमरा मुर्गा नहि मंगाउ पाहुन, नहि मंगाउ, नहि पचै है, आ तैयो जबरदस्ती मुर्गा मंगा देलकै। आ से देखियौ खाइते माता रिएक्शन कऽ गेलै। के क्रॉस केलकै बगल दने, के क्रॉस केलकै? बुझ बुझाइ हमरा भरम भऽ गेल, भरम भऽ गेल। दिशा पे नीचा से हमरा फिरे दिया, कोई बात नहीं। तू हमरा सारा पर आके तू झाड़ा फिरले है, हम तोरा जान से मार देबो। तोरा नहीं छोड़बो, नहीं छोड़बो तोरा। पता केहन पाद मरे से, बाप रे बाप, बुझै छै गाय सुगर खा खा आयल छी। बाप रे, आब जाकऽ पेट हमरा हल्का भेल। हम जिंदा नहीं छोड़बे, उल्टे हमरा सर पर आके हो गेल, ऊपर से गिनहर गिनहर पाद छोड़ रहल। ओइ तो एकरा हम मार देबे टकर। बड़ा फिरे में बड़ा दिक्कत हो जाए। ओना के बाबू के कहलिए हो बाबू एगो शौचालय बनाला, लेकिन शौचालय बनावे के नामे नहीं ले। आँय, इधर बैठू नहीं बैठू से नहीं जान, कियाकि गाँव घर के जोर जनाना सब आबैत रहे ये परता में फिरे ला। आँय, देख ले तो उहे ला शर्म वाला बात। अरे तुम बहिन, ई के बुढ़वा है, ई कथी कह रहल है? हैं? जा, पजियारी खेल रहल है लाठी धऽ के। यौ यौ के छी यौ सरकार? आँय, ई तऽ मंगला भैया के ससुर है। आँय, हमरा बुझ पड़े मिर्गी तिर्गी के शिकायत नहीं की एकरा, ताहि दुआरे एना करि रहल है। बुझियौ अगर नहीं लऽ जेबै सही समय पे तऽ एकर जानो जा सके। यौ चलू, यौ यौ चलू। जब एहन तरह के अहाँके अति बड़ बीमारी है तऽ राति बिराति अकेले किया निकलै छी? आँय, चलू चलू, अहाँके हम घर पहुँचा दै छी। बाबूजी एक जुग गेलै झाड़ा फिरे से अखन तक नहि एलै हन, पता नहि बुढ़वा कतऽ रहि गेलै। बुझाइ पेट उट खराब भऽ गेलै की? हम कोनो करू सब्जी बनबै छियै से बुढ़वा के पेट खराब हो जेतै? तऽ फेर किया अखन तक नहि एलै हन? सवेरे सकाल चलि आबे के चाही ने, राति बिराति ठंडा के मौसम ठंडा के दिन है, सच्चे में बुढ़वा चलि एतै रहै, ठीक रहतै रहै, सुत रहतै रहै, सवेरे सकाल खाना उना बना दै छै, अपन खा लेतै रहै। तऽ लिअ एकरा बढ़िया से काटू, बढ़िया से जे है ना अच्छा हो। बेसन में जे है कोबी के मंगला भैया। पकौड़ा। के छै? हम मंगरुआ। की भेल मंगरुआ? हो देखा के तोर ससुर के की दिन भ गेला हो। हमरा ससुर के? हाँ। जा जा की भेल हमरा ससुर के रे? छटपटा रहल है, की जाने गले की भेले नहीं भेले जे। जा जा बाप रे। जा जा जा। मिर्गी तिर्गी के शिकायत है तोरा ससुर के की? बाबूजी केतनो चप्पल जूता सुंघावे ते लिया रास्ता में, लेकिन नहीं से नहीं ठीक भेले हो। जा बाबूजी। बाबू, ओ बाबू। हो। बाबूजी यौ चमड़ा के जूता है तो एक बार देखा ना सुंघा के नहीं छोड़बो। कहीं मिर्गी तिर्गी के नहीं शिकार छोड़बो। नहीं हां तोरा से एकरा हम प्राण लके छोड़बो। की कहलियै? एकरा हम हमर प्राण बाबू लके के छोड़बो। मिर्गी आबे हा ओ प्राण लके अरे कोई पढ़ा लकल छोड़बो और अब जकरा दे पर त कोई है त नहीं हैं कहीं अझन उझन त नहीं लगे से तो सही बात कहि रहल छा बड़ी देर से तू जमोगी खेला रहल ऐसे छला, पहले कहे तोरा बाबू के भूत उत लागे चलो इधर इधर आ रे। मोन तक तोरा बढ़िया से एकदम उखड़ी पर देतियो कि मुंह से धक कूट देतियो ओ भैया लड़े के समय नहीं है की भेले नहीं भेले पहले एकर यो बाबूजी के छै हां के छै हां के छै ई दामाद के नहि चिन्है छथिन, हम दामाद भेलियै हिनकर। हां कोई दामाद रे हां कोई सात दुश्मन छै हमर हां सात दुश्मन छै हमर हमरा त लगे बाबू के देखो भूत उत ने त आ गेलै ए मंगलवा हां का जो कोनो धान के बजरा उठा के बजे ने जो के है पहले पूछा ना ए के छियै के छियै की बिगाड़लक हन अहाँके हार बिगाड़ कुछ केलक हन ओ एना नहीं सुनता हम तो धान के बजे ने जो बजे नहीं आबै तोरा बाबा तंत्री के बजे ने 3 गो कमल में हम घुसल छी ठंड के मारे कतौ नहीं जाइ छी हम। अरे ठंड लग जात त हम केकरा देखबै देखियौ बाबा केकरा देखबै अपने हम कर्तव्य है उधार करे के उधार क दियौ इनका ए बौआ देख लियौ बौआ कुटुंब भेलै देखियौ हमरा ससुर के ई पता ने झड़ा फिरे गेल छलै ओहि बसारी दिसन की केने जा यो बाबा यो भूत भगावे लेकिन मच्छर भगा देलिए हन अरे मच्छर किया भगाबै छियै ने बौआ देख हे हम मच्छर नहीं भगाबै छियै हे जते ही ई आत्मा सब है कर ई आत्मा त दुष्ट आत्मा ओकरा हम भाग रहलियै छै बाबा ओकरा भाग रहलियै हन हमरा ससुर के देह पर छै हे हट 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 धुआं वाला बाबा नहीं छै ने त धुएं से काज चलाबै है जा हमरा ससुर के किया बकियाबै छियै यौ सरकार हे बुआ हे बुआ तोरा ससुर के नहीं बकियाबै छियै हे आत्मा के हम बकियाबै छियै हे आत्मा के हे हट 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 हे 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 एक दूसरे के किया मुंह दुसै छियै तू भाषा नहीं समझ ली हे एक भाषा में हम जवाब दे छलिए आगे बका दे दो आगे बका दे धका दे देता ओए ओए बाज बाज क्या धो ले हैं बाज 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 ए दुआए धो लेलियै एकरा ए दुआए धो लेलियै हम दोसर कोई नहीं हम दोसर कोई नहीं ढोरबा जी के समधिनी छियै हाँ मसोमातपुर वाली मसोमातपुर वाली तू छी हाँ बौआ हाँ बौआ मंगला हम तखनी से तू ही गुबदी मारने छलही हम तोर मैं छियौ का तू किया ले बजली जे हम तोर मैं छियौ हैं रे बौआ रे तोहर ससुर कते पागल हौ आइ कनको एकरा दिमाग नहीं है हमरा सहरा पर जाकर हैक देलकौ हन आइ तो गलती भ गेलै माय गोर लागै छी मरलो में गोर लागै छी माय हटि जेथिन हमर बाप रहू कनिया खुश रहू कनिया एकरा जब एकरा जब तक बढ़िया से रोग नहीं टघाइ देबै तब तक नहीं हम हटबै का देह पर से। चाची केहन बात तू करै छी बेटा पुतोह हो तोरा सामने में हैं मरला के बाद ओहन तोरा के बात बोले छी शोभा नहीं दे जल्लाही ये मरला के बाद में अपने के अख्तिया कर रहे लगे कि अपने के तू नुकसान करे छही हां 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 नहीं नहीं जल्लाही फिर अब तो ठीक कर अब छोड़ दे ही ना जते खून चूस ले चूस लेला छोड़ दे अब क्यों निकल गए क्यों निकल गए छोड़ दे बाबू देख के केस काट के ला जा ला जा केस काट के नहीं तक से दिला हंस के बोतल में भर के और नाला में फेंक दो। नहीं नहीं हम छोड़ रहल छियौ हम छोड़ रहल छियौ छोड़ रहल छियौ छोड़ रहल छियौ पकड़ भैया जा से ले ऊंचाई निकल गेलै की बाबूजी बाबूजी दोस्त भऽ गेलै बाबूजी अरे बाबूजी बाबूजी काकी नमहान भैया ब्याह हो अरे तुम पहले यहाँ से निकल के वहाँ के है हो ओए हलुआ म्या करे छा पीछे हट के भूत प्रेत के कोने होया म्या ए भूत हमरा चिन्है छी ना हम ही छियै तांत्रिक ओझा। हां अच्छा अच्छा एगो से सोझा सबके चिन्है छियै। के छथिन? सबके मार देबै हम। के छथिन? ई my हमर भेलै अहाँके समधिनी, नहि चिन्है छियै? ई छथिन? हाँ। समधिनी नमस्कार। कोई समधिनी समधिनी कोई समधिनी समधिनी नहीं। तू यहाँ के हमरा घरे खूब खा रहल छै मीट मछली अंडा, आँय? आ तू जाके हमरा सारा पर जाके तू झाड़ा फिर देले है। समधिनी गलती भऽ गेल हमरा से, अते नहि जे मुर्गा में गरम मसाला धऽ देलकै ताहि दुआरे हमरा 5 बेर पैखाना भऽ गेल पतला, बुझली? आ ओहो में जोर लागल रहै, हमरा देखेले नहि इधर आधर, ओतै बैस गेलियै। आइ नमान के कहे के चाही जे ओतऽ हमर माय के सहारा है तो ओतऽ हम दिशा नहि फिरतियै। हम की जान गेलियै बाबूजी जे हम की हम माय के सहारे दिसन जाइ छी, अहाँ हो गेलै। पता रहितै तऽ अहाँके हम जाहू नहि दिती। तऽ कहियो ने गलती भऽ गेलै। माय आब जे भेलै से भेलै, गलती माफ कऽ दै। हम तऽ गलती माफ कइए देबौ, मगर हम जे रहै छली जिंदा तऽ तू मांस मछली अंडा हमरा ला नहि बनबै छलै। माय तऽ मगर ससुर ने मत तू ससुर के बना बना के खियो के दै छै। ओइ भुटिया के मार के ले जेबौ, ओइ अपना गोर जतबो रोज ओइ भुटिया के मार के ले जेबौ। देख जे गलती केलकै से पेलकै, अब तू जतऽ से रह ओतऽ चल जो। हाँ, अब दोबारा गलती नहीं हो, अब सोच समझ के हम कतौ जाए। आइ दिन से ई बुढ़वा के कह दही हमरा सारा पर चाहे केकरो सारा पर जा के हरा नहीं फिरतो, त एकरा कटवा के हटवाबो ऊपर से निपवाबो। हां अच्छा ठीक न त मार देबै ओकरा। हां ठीक है, जा भ गेलै भ गेलै। जो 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 चल जो चल जो जो। हट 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 कहाँ गेलै? गेलै बाबा कतऽ भाग गेलै भूत? हमर समधिनी कतऽ गेलै? चल गेलै भूत, जतऽ से चल गेलै चल गेलै। बाबूजी हिनका 20 बेर मना कर छै जे कमे मुर्गा खाथिन कमे मुर्गा खाथिन, तऽ डाउन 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 कऽ के खा लेलखिन आ जाके सारा पढ़ाई देलखिन ना। कते बड़का घटना होइत होइत बचि गेलै। आँय देखियौ गलती तोरा सब में हो, एते बड़का बढ़िया घर बना लेले, नीक नीक खा खा मुर्गा खाइ छै, मछली खाइ छै, अंडा खाइ छै, आ एगो बढ़िया शौचालय नहि बना हो सकै छौ से कह ना। हम ई छोरा गया आ पट से उठे नहीं चल गया। कितने बढ़िया हम चादर के अंदर घुसल छो, 3-3 चादर के अंदर कंबल के अंदर। अरे ठंडा में जाती तो नमूनिया हो जाए हमरा, कोकिया गाय खन्ना छोड़ दिलो हम, मर जाब 3 बजे फुलबरिया चल जाब हम तोरा सबके कारण। अच्छा ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। बौआ को छियो मंगला देख, अरे नीक नीक खाते चीज नहीं होइ छै, एगो शौचालय बना ले ताकि वहाँ में बड़ बुजुर्ग जेतै आ जान बचल रहतै, आ घर के जे इज्जत है घर में बनल रहतौ। तोहर कनिया बाहर जाओ बैठे ला 10 को मरद बैठे कते शरम वाली बात छै। हां छै कि नहि छै? ठीक छै बाबा, हम बुझि गेलै सबटा बात। जाओ जाओ हम घर में शौचालय बना लेबै। जरूर शौचालय चलू हमरा सबके दिक्कत होइया बाबूजी। चलू अब जखनी जेबै यहाँ निकास बारी करे ला तऽ हम लऽ जेबै अहाँके साथ। चल चल खाना बनाबै छै। चल ठीक है बनाओ। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै? का देखलियै ने कते बड़का लीला भऽ गेलै, कते बड़का कांड भऽ गेलै। आँय शौचालय घर में नहीं होय के कारण बुझलहुँ, ताहि दुआरे कहै छी अपने सबके घर घर में शौचालय बनेबै तऽ ई दिन देखे के लेल नहीं भेटत। आँय अच्छा देखियौ कोठमारे में एलियै गेलियै बाहर भीतर बैठे, अच्छा देखियौ आत्मा प्रवेश कऽ गेलै, कियाकि गलती हमरे में रहै। समधिनी के सरप जकाँ दिशा फिर देलियै, तेना समधिनी हमरा धऽ लेलकै। आँय तऽ ई अहाँ सबके साथ नहि होय घटना, बुझलहुँ? ताहि दुआरे शौचालय बनाउ आ शौचके प्रयोग शौचालयमे करू।